माय कखनी गेल अभी तक नहीं एला। हाट में भीड़ होते। ए दीदी बैस ना। बैसबै लए कहै छथि। हाँ। सुनत ना। की अरे भेल? एगो ओतऽ फौजी छलै बुझलखिन। कतऽ? रोड पर या एतऽ बगल में बड़ौआ के स्थान नहि छनि हाँ। ताहिके बगल में, आ ओ पुलिस अथी जे फौजी जे छै से पड़ल छै आ ओ मरल बुझाइ छै। हाय है कथी? अहाँ देखलियै या? हाँ चलो तऽ हम देखा दै छियनि। अहाँ आइये। चेक करलियै हुनका? आँय? अहाँ जे देखलियै या कि मरल पड़ल छी तऽ हाँ। ककरो ककरो कहऽ के चाहिए ना, कतऽ के छै कतऽ के नहि छै। बहु ककरो बेटे छै, ककरो साये होतै। अरे तऽ हम ककरा कहबै आ हमरे कोइ फंसा दैत। एहनो कहीं भेलैया कि मरल पड़ल रहतै कोनो अभी चेक रास्ता करले में? थोड़ी पता चल जेतै कि मरल है कि नहीं, सुतल पड़ल होतै सेहो हो सके है ना। कहै छी मरल छी। अच्छा मरले छी तऽ हम ककरो लग में साया जा बेटा छी ना। पूरा लग में जाकर नहीं हम देखलियै हन, लेकिन ओ बुझाय है मरले छै, तेनाहिते बुझाय है, चितंग भऽ कऽ सुतल छै, बैग तक ओकर अहाँ सबटा केहन धयल छी? छै। अहाँ अइली है? चाची ना। अहाँ ककरो ककरो कहितियै? अरे ये दीदी, हमरा डर होइ छलै ताहि दुआरे हम नहि कहलियै हन। डर हिनका आबि कऽ होतै, कहलियै ने, डर बुझलखिन होतै ने? तऽ ककरो कहतै ने। एहन एहन हादसा ककरो नहि कहल जाइ छै। अरे देखै छथिन युग जमाना एहन खराब छै जे ककरो कोइ जकरे जे कहै छै तकरे लोक फंसा दै छै, कोनो चीजमे नहि फंसा दै छै। समाजमे एहनो होइ छै मान के कि ने? चलू फौजी जे देश के सेवा करै छै ओहि देश में हमहूँ अहाँ छी ना। हाँ आ तकरे संगे किछु भऽ गेलैया, उ छोड़ू, ककरो बेटा छी ककरो साँय छी आ ओकरा संगे एहन भऽ गेलैया। अहाँ हमरा अखन कहलियै, भर रस्ते सबके कहने रहितियै ने कि एहन एहन देखलियै या। अरे भर रास्ता हम केना कहबै सबके, आ जहन हमरा लोक कहत तू ही मारि देलियै तब एहनो कहीं भेलै तऽ कि हमही देखऽ चलि वाला के जैतऽ। कहतै कि मारि देलकै या। हमरे से बेटा ओहिमे चलि जायत। देखियै केहन बात करै छै। हमरा कहै छथिन केहन बात करै छै। दीदी हम नीके बात बजै छियनि, खराब बात नहि बजै छियनि। एना आइ काल्हि ककरो युग एहन कोनो नहि छै, फंसा दै छै। जकरे लगमे जे जाइ छै तकरे कहै छै तू ही ई चीज कऽ देलही। से देखै छथिन कि नहि देखै? देखलखिन फल्ला काकी केना केना ओ केलकनि अलग से? बात छी, लेकिन से एकटा कहत ना। फौजी छै आ कहै छी मरल छी। गे माय गे, गे ककरो साया बेटा होतै आ के के मारलै के पिटलकै की केना भेलै, जेना पड़ल छलियै अहाँके कहऽ के चाही सबके। नहि दीदी, हमरा नहि हिम्मत काम करिया एहिमे। एक बेर लोक खाता खाय लोकके बुद्धि बढ़ै छै, नहि बुझै छथिन। हम सब केना जेबै अकेले? अपने तऽ है नहीं, गेलखिन बाजार गेलखिन। बाप रे कैले बाप। जाब? जा की भेलै? तऽ बाप रे। रे छौड़ा, तू एना केना करै छै? जुलुम भए गेलै। जुलुम भए गेलै? कथी भेलै? अहाँके की भेल? की होतै, बीच रास्ता में चीट पटंग भिंड नेता पड़ल है, एते के देहगर धुसगर। के है न है पता न, लेकिन ड्रेस है फौजी के पहले, हमरा लगे फौजी भाई है। हम कहलिए हन ना। कोई देश के जवान है काकी, की कहियो। तो देखलही है? देखलिए अबैत रहलिए रास्ता में तो। रे देखलही है कि ककरो कान से सुनलही है? हम अपना आँख से देखलौ ना, हम अपना आँख से देखलौ। अरे तो ककरो नहीं कहलही है। ओनाहिते बैग है, एगो झोरा है, हाथ में अरे डंडा देखो, हमर है, बात हिनकर आ बात बेचारा चीट पटंग है, आँख गिरा रहल। खत्म भऽ गेल छी। पूरा खत्म है। के माँ गे, हमरा होश न है। ए, चल तऽ कहीं हमहूँ सब चलै छी। कहै छियनि नहि जाउ, ई बात किया ने बुझै छथिन से? है, कहू अपना ना। कोख में आके जाई जलमल है, वो तो ककरो साया बेटा छी। अरे नहीं सिया जाओ, बेटा नहीं छै, जाओ, सब चलो, चलो, चलो। सुनथुन ने, देखी नहीं कोई जाउ। है। अहाँके रोकऽ से हम रुक देखियौ, जायब। कहै छियनि बात मानत हमर। हमरा रहल जानकी, जाइए। आई हमरे ओहन बेटा, देख कऽ। हमरे बेटा देश से भी रहती आई, फौजी रहती आई। चाची देखे में की लगे आ भगवान नहीं करे एना ओकरा संगे भऽ अरे कनिया, जैतियै। अहाँ नहि बुझै तऽ छियै, की अहाँ नहि सब जैतियै? कहत हिनके सब केना है चुप है, किया? एहन समय में लोग बात करतै। छथिन। ए, देखलही ना, सबके कहऽ के चाहिए तोरा। है देखी, है देखी। अरे देखू, देखने देखने छलियै ये हम। फिर जकाँ पड़ल छै के बुझा छी बेगो करे छी। कहीं ये केला गोली बैग तक छुअै छथिन, नहि कहीं छुअै गोली उली नहि रहे लागल। गोली नहि लागल छै तऽ खून गोली बहल नहि लागल। लागल। जवान के जब गोली लगै कहै छै छियै सीना नहि पर छुअै लगै लए छै। तऽ बात नहि बुझै अरे बाप के ककरो बेटे से छियै। देखी लोक बुझलकै बेटा से छै, लेकिन की भेलै नहि भेलै से बुझै छथिन। बहुत फौजी बॉर्डर पर मरै छै, शहीद होइ छै देश खातिर। ककर बेटा छी रस्ते पैरे मरि गेलै, कोन मारि देलकै, की भेलै? हमरा लगैया बेचारा जाइत रहे ड्यूटी, हमरा लग रहल यऽ किया सामान सब है ना, बेगो छै। बेग आर है, आ की भेलै न भेलै से समझ में ना आ रहल है, केना आखिर मरलै एते जवान। अरे बा के हमरा बुझाइया छोरा बैग नेने छै, बुझाइ छुट्टी में घर अबै छलैया बॉर्डर पर से, ओतै से पूरा पाछा लागि गेल होतै आ रास्ते में मारि देलकै के। हाँ हाँ के भेल होतै? जरूर कोई देश के गद्दार कोई एहन होतै एकरा पीछा लागल होतै आ दुश्मनी से मारवा देलकै आ या मार देलकै। एकर एकर माय बहु केना रहतै रे बौआ? अपने जकाँ बाल बच्चा सबके बुझे के चाही। की करबै रे बाबू? कते मोट अभी आदमी छै आ के एहि फौजी ककर दुश्मन छलैया बॉर्डर पे लड़ाई होइ छै आ ई अपना देश दुनिया में चलि आके आ एतऽ कोन एकरा पाछा लागि गेलै के मारि देलकै रे दैबा। हम ई देखलखिन से पहिले कहत ने आँय जे की भेलै नहि भेलै से। सामान बैग तेग राखल छै झोरा उरा बुझाइ छुट्टी में घरे अबै छलैया। हैया चाची गई। बौआ रे, एकरा जनाबऽ के लेल लकड़ी काठी के सेहो उपाय करऽ पहिले पहिले दियौ ने पैसा। पहिले तऽ जन्ना के कफन बना दे तकरा की बाद भेलै? एकरा जराबै। बाप रे बाप। बौआ रे, रास्ता में चप्पल खोल ले। अहू हाथ के सरिया दथुन ने। आब की करबै? एखन जे अंतिम क्रिया होइ छै से तऽ करऽ पड़तै ने। आब के छै नहि छै हमरा तोरा तऽ बुझल नहि छौ। 5टा तऽ लकड़ी में एकरा विलीन करे के है। हँ। तऽ लकड़ी के व्यवस्था से करू। हँ, करऽ पड़तै। चलो ना भैया साथ में तोरा। कर। हम एक बेर पता कर रहल छी। हाँ। आखिर केकर बेटा छथि, किन परिवार से छथि। आँय जा जा एगो कहलहुँ कि अपने से पता करबही हाँ। तऽ पुलिस सब बुझि जेतै। हाँ। तऽ की करबही? की करबै? तऽ फँसि जेबही ने। पागल छै तू? कथी फँसि जेतै? नहि मुखिया सपोर्ट करै छै, नहि कोइ सपोर्ट करि रहल छै। के करै छै तऽ कोइ बात नहि छै। यहाँ एकटा ककरो बेटा सब छलैया सएह छलैया। सबसे बड़ा चीज तऽ एहि देश के सेवा करऽ वाला छलैया। बॉर्डर पे अपना जान के हथेली पर रख के हमर तोहर हिफाजत करै छलैया, एक देश के हिफाजत करै छलैया आ से रास्ते पैरे मारल गेलैया। ओकरा फोन कोनो कऽ देबै। कारण से, कोनो फोन कऽ कारण देबै ने से। मुखिया थ्रू। मुखिया थ्रू ककरा फोन कऽ देबही तो? ककर अंतिम संस्कार हम सब नहि कऽ सकै छियै? किया नहि करबै? जे हमर सबके हिफाजत के लेल बॉर्डर पे अपन जान चलो भैया। हथेली पे रख सकै छी। कोई ना कबूल रहल है जे किनकर बेटा है। तऽ मुखिया समिति सब अपना अपना में व्यस्त है। कोई ना कोइ नहि कहलकै। नहीं। कोइ नहि कहलकै। सुन सोचू ना, हम सब मिलके एकर अंतिम संस्कार करबै। जे होतै देखल जाउ। जरूर जाओ, एक देश के लिए अपना जान प्राण दे रहल छथि तऽ हम सब किया नहीं इनका अंतिम संस्कार कर सकै छी? हैं? मन खुशी से कयल जेतै एकरा। हाँ, पूरा खुशी से हो जाते।